गाम के अधिकारी या हो बड़का भैया हो या हो छोटका भैया हो, भैया हाथे पाते पोखरी खुनाई दीह, चंपा फूल लगाई दीह हो। भैया हाथे पाते पोखरी खुनाई दीह। ये दाय, ये बड़की दाय, ये की करे छी ये? ये भौजी बड़ी बनावे छे, बड़ी देखे ना फूलल फूलल, जेने आम फूलल छे तेने बड़ियो फूलल है। ये दैया, ये हाँ। दैया, बुझ आइए अखन तक खाने पीना बने हँ तऽ सामा कखन खेलबै दाइये? आइए भौजी अहाँ सामा लाबे गेल छलियै? हाँ, केहन छी? अरे बड़की दाई, जब अहाँ कढ़ी बड़ी बना रहल, छोटकी दाई कहाँ गेलै? ए, उ घर में है। अहाँ कढ़ी बड़ी बना रहल चूल्हा लग बैठ कऽ? हाँ। आ छोटकी दाई घर में? हाँ। तो पाहुन ओहो बुझ केहन बकलेल हमर ननैद है। आँय, अकर घर वाला आ अकर बहिन दुनू घर में, हाँ ई बैठ के खाना बना रहल है। एकरा से दिमाग है ने कनी, हम देख की के भेलै भौजी? कल कुछ नहीं, अहाँ कढ़ी बड़ी बना। अच्छा ठीक छै, हम कढ़ी बड़ी देख के बनाबै छी, ठीक ठीक। खेलाइर कहीं के सिया के दोसर भगा ल जेता, तू मुंह देखते रह जाबा। हाँ। घुसकी दाय नहीं आवाज लगेबे त बुझ जेते। ऐसे नहीं हमरा फ्रंट पर पकड़ के है तो धाई दबर। अरे हरे हरे घुसकी दाय, जल्दी आगे में हम देख लेलियै, हम सबटा देख लेलियै। देख लेलियै सब? हाँ देख लेलियै। जब आगे पैट खुल गेलै, छी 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 छी, लुंगी खुल गेलै के दैया के दैया। ए ये घुसकी दाय, ये की कर छलियै ये दुनू के ये? जीजा के ना चाय देवे आयल छलियै हा। तो सुइत के चाय दे है। ई ई हाँ, खेला नहीं, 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 भाइयों के सुइत के चाय दऽ देबै। बुझा, हाँ बुझा, भैया के नाम पर भाग गेलै। आय खेलाड़ि कहीं के, भले अहाँके बहिन बुझे ने बुझे, हम तो सब कुछ बुझे छी कि की की चले अहाँके दुनू में। की चलै छै, की चलै छै? हाँ। बतियौ तऽ। अरे भौजी, की बात चला? आय आइ समय खेलबे नहीं जेबै अहाँ? तऽ जेबै ने। अहाँ तऽ बस यह ने लुंगिया में आ यह लुंगी जा में जा जा जेबै। जा, हे हे यह लुंगी जा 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 जा, देखियौ ई नहीं नहीं नहीं, अच्छा ठीक ठीक। करा कहीं करे तन बड़ बेशर्मा है कहियो त खाली हरदम लुंगी में रहै हा। हाँ, जखन मन तखन के बार खोल ले हा। अच्छा ई बतैयौ, अहाँ कहाँ गेल छलियै एते देर से? कहाँ गेल छलियै? हाँ सबके कहे कि हमरा अंगना समा खेलैया। ओ ई हम तऽ भूलिए हम तऽ भूलिए गेलियै। चल भौजी, का? तीनू के मिल के सामा खेलै छी, खूब धमाल मचा के। हाँ तब तक तीनों को खेलै छी। हाँ, कोला सब बच्चा अपन ले आबि आबे। जेतै। ये बड़की। हाँ, की कहै छी? चूल्हा लगना। कोन खुशी कहीं के। तऽ कथी करी भौजी, खाना बनाबै छलियै। अरे तीनों ननद भौजाई मिलकर तब तक समा खेलो ना, उ सब आबिते रहते हैं। अच्छा ठीक, चलो चलो चल चलो। अपने अंगना में बिच्चे में बिठाओ। अता पर, अता पर। हाँ, उठा भौजी। हाँ साला पाहुन तऽ हमरे छै ना। आँय? देखियौ आब ठीक लगै छियै? आब लगै छी कनी घर के पाहुन छी का माँ छी का। आब नीक नहीं तऽ लगै तखन से लगै छी। भौजी हमर दुल्हा लाखों में एक छै, कते सुंदर छै। हाँ जीजाजी तऽ एकदम टॉप लगै छै देखे में। अहाँके किया नहि लागत? अहाँके किया नहि? हमहूँ एतऽ बैस जाउ? आराम से कोई बैठ बात जाओ। नहीं, बैठ जाओ आ हमरा सबके साथे सामा खेलू। ठीक, सामा खेले चलली भौजी सब सहेली है, ओ जुग जुग जी हा हो, ओ भैया जी हा हो। सामा खेले चलली भौजी सब सहेली है, ओ जुग जुग जी हा हो, ओ भैया जी हा हो। सामा खेले चलली भौजी संग सहेली है। अरे चुगला करे चुगली बिलैया करे म्याऊ, चुगला करे चुगली बिलैया करे म्याऊ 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 म्याऊ। आ चुगला के टिकी हम नच नच खाओ, चुगला के टिकी हम नच नच खाओ, चुगला के टिकी हम नच नच खाओ, चुगला के टिकी हम नच नच खाओ। चुगला के लोल सरकार में बड़ा ही मन लगैत रहे नहीं ता? चुगला के लोल केहन लागे पता ये? अहाँ के लोल नहीं। ना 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 ना, चुगला के लोल लगे सेम पाहुन के लोल नहीं। जा, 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 देखियौ, देखियौ, देखियौ। हमर हमर लोल तऽ कते नीक, कते लोल नीक है कहब। मौसा, एहि दुनिया में तीन एगो साहेब होइ छै, एगो लाट साहेब, एगो गार्ड साहेब हाँ। आ तेसर ड्राइवर साहेब। हाँ, आ बाकी सब हरा शंख होइ छै। आँय? आ ओहि हरा शंख में से एगो हमहूँ हरा शंख छी। आँय? आइ तुहे कहक मौसा, बियाह कऽ के हमरा कोन फायदा भेल? आँय? आइ हो सुनै छियै जकरा ऊपर बहू के हाथ रहे सिर पर, हाँ, उएह आदमी कहलाइ छै, नहि तऽ सब जानवर कहलाइ छै। जानवर कहबाइ छै तऽ भेलियै नहि जानवर? आँय? हरा शंख भेलियै नहि? आइ दोसर दूरा दरवाजा पर जाइ छी बैठै लए, केकरो बहू के मुँह देख के हम कनि चाहै छी तसल्ली हमरा मिल जाय, लेकिन उ मौगी सब हमरा भगा दैया, कहैया अपना बहू के मुँह देखू गन। आँय? आ हमर बहू रहतै तब ने हम अपना बहू के मुँह देखबै आ निहारबै। आँय? आइ देखक गेलै छठे समय में, कहलकै छठ के बिहाने भेने हम चलि आयब। हाँ। आ से देखक तेहन मौगी हमर भऽ गेल, से देखक पूर्णिमा चलि रहल छै। आँय? आ से देखक अखन तक नहि एलै वापस, आ नैहरा में जाके गरोसिया काटने छै। आँय? ई आब बात। तू कहक हम कथी लए बियाह केलियै? जब बहू के सुखे नहि पेबै तऽ हम बियाह कऽ के की केलहुँ? आँय? आब सब बात बौआ हमरे तू कहै छै, हम तऽ विवाह करा देलियौ, आ कोनो घटना हो जा किछु हो जो तऽ हमरे तू कहै छै। है, तऽ है। तोरा नहि कहबऽ तऽ केकरा कहबै? अगुआ तू छाक तऽ तोरा नहि कहिए तऽ ककरा तऽ कहिए? अगुआ छै तै लए की रे? है, ककरो कोइ अगुआ बनि जाइ छै रे? है, केकरो कोइ बनि जाइ तै से की? है, आइ हमर बाप जिंदा रहिते तऽ हम अपना बाप के सबटा दुख नामा सुनैतो, आ हमर बाप जैते हमरा सासुर, हमरा बहू के बिदागरी करा के लऽ के चलि अइते, लेकिन बाप हमर टींगा बिदर फुलबरिया चलि गेलै। है, ई सब एगो बात तू नहि बचल हक, आ तऽ हम तोरा नहि कहिए तऽ केकरा हो कहिए? रे भाई, कोनो चीज हेतौ तब सब बात हमरे तू कहबे रे, तू ज्यादा बुझै छी। देखा मौसा, है? बेसी हमरा पर दमसल नहीं करो। केना नहि नहीं तो दमसल? सोझे ठोट पकड़बा आ रोड पर रगड़ देबा। देखा, देखा, देखा। मुड़ी के रगड़ देबा रोड उनके पर। तोरा हम शादी विवाह करा देलियो आ उनके हमरे ठोस पकड़बे रे। कहलिए चला। है? चला अखन के अखन हमरा सासुर, आ 10टा बात कहिया के हमरा सासुर के लोग के, आ हमरा बहू के बिदागरी करके हमको लाना है यहाँ पे अपना गाँव। बंद करबो तऽ हम जबो आ समझेबो। चलिए। औतो तऽ आबि जेतो, एहिमे किछु नहि। ठीके ठीक इजरिया में भैया के गवनमा, ठीके ठीक इजरिया में भैया के गवनमा, गवनमा देखे जाए बहे नहीं हरबा, गवनमा देखे जाए बहे नहीं हरबा, जैसे जैसे हंसली चमके भैया सिरहनमा, जैसे जैसे हंसली चमके पिया सिरहनमा, जवानी दैया चाम कहे नहीं हरबा, जवानी दैया चाम कहे नहीं हरबा, ठीके ठीक जरिया में भैया के गवनवा, ठीके ठीक जरिया में भैया के गवनवा, गवनवा देखे जाए बहे नहीं हरबा, गवनवा देखे जाए बहे नहीं हरबा, जाबे तू ही आगे धानी जैबे नहीं हरबा, जाबे तू ही आगे धानी जैबे नहीं हरबा, गे टिकवा धैले जाई हे सिरहनामा, की टिकवा धैले जाई हे सिरहनामा, जैसे जैसे टिपका चमके पिया सिरहनामा, जैसे जैसे टिकवा चमके पिया सिरहनामा, जवानी दैया चाम कहे नहीं हरवा, जवानी दैया चाम कहे नहीं हरवा, जवानी। भऽ गेलै, भऽ गेलै, हाथो हमर दुखा गेल। कते देर से अहाँ से झूमर खेलै छी? अरे अरे अरे, अखनी कहाँ? बुझियौ। अभी तऽ 1.5-2 घंटा बाकी अभी छै। तऽ सारी रात खेले के बाकी छै जीजाजी। बुझियौ। यौ पाहुन, हाँ। जब एतऽ आयल छी तऽ ससुर के मजा बढ़िया से लऽ लिअ। ए मजा की सजा दऽ रहल छी, तखनी से हमरा हाथ में धरे छी, हाथ दुखा सजा के बात कहू। ये भौजी कहली कि सबटा ऑयल आइए निकाल लेबै हमरा घर वाला से। अरे ना ना, किया माया लगे छै देख कऽ? माया कोना नहि हमर दूल्हा के सता रहल यऽ। हाँ। अरे कुछ नहीं सतेबै। अच्छा राखू नीचे राखू तऽ। ओरिया के, ओरिया के। हाँ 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 हाँ, नहीं चलो ना एक बार घूम आबै छी। चलू ना। चलू ने तऽ अहाँ सब तऽ घरे में खाली धरू खेलै ना यौ। छी। बुझियौ हम सब माथा पर खेलते रखियै। थे। अच्छा ला हम भी रख ले छी ला। अरे भौजी रह दियो ना। अरे अरे भौजी रह देना, जीजाजी के दियो ना, कितना निक लगते अपना सब गीत गाब ना। बुझियौ। अपना सब छोड़ के पाहुने के बोका कम से दियो। कम अहाँ सासुर सब में भी तऽ तऽ मजा लेतै। हमरा मौगी बना देली। अच्छा कोई बात नहीं, अहाँ आगे आगे चलो, हम सब पीछे पीछे आवे छी। ठीक ना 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 ना, आ चलू ने गीत उठैयो ना। जीरा रे जनकपुर में लागी गेलै हटिया, लाग गेलै पान के दुकान हे, जीरा रे जनकपुर में लागी गेलै हटिया, लाग गेलै पान के दोकान हे सेहो पान खएलक भैया से सभे भैया रंगाए गेल बाती मुखा दाँत हे सेहो पान खएलक भैया से सभे भैया रंगाए गेल बाती मुख दाँत हे हंसी भौजो पूछथिन रबसी भौजो पूछथिन कहाँ रंगल प्रभु दाँत हे। बंद करिए गाम यहाँ पे की बात छै अरे की बात ये गोरका मर्दाबा आता ही है हाँ? अरे एतऽ नहीं तोरी जाएगा तो बहिनी। कतऽ जाएगा सारू भाई हैं कतऽ रो जाएगा भाई सुआए तो हमार बहू एते दिन आता रह गेल हाँ? रे तोरी बहनी ये गोरका मर्दाबा जब तक यहाँ पे रहेगा तब तक हमारा बहू यहाँ से ससरेगा नहीं हाँ? इसको गोरका मर्दाबा बहुत मार देगा। एक दिमाग खराब भऽ गेलै की रो बौआ मारि करू लाली तू ऐ, मौसा कोनो चीज अथी से हेतै रे अरे क्या अस्थिर से होगा एक बात बताओ की बात छै पाहुन जे आबिते आबिते अहाँ अपन कनिया के मारे ऐ, लगलियै चुपिए सरोजिनी जी अब तो बाजबे नहीं करिए कहला रे बाजू अहाँ एक बार बाजि सकै ये छी कोरा तिला शर्म होता है आप लोगों को कथी के लाशरम अरे छठे समय में आया था ये बोला कि हम पारन दिन अपन चले आएंगे अरे तो उससे नहीं गया यहाँ पे गरोसिया कटा है वो कन्ना ने गरोसिया कटेगा यहाँ पे जो गोरका मर्दाबा रहेगा तो गरोसिया का है अरे अरे केहन बात करै छियै सारू भाई पगला गेलै की हैं फट फट अहाँ हमर दुल्हा से किया लड़ाई अरे अरे पाहुन जब अइली तऽ आराम से अंगना चलू हमरा तकर बाद संगे बैठ के सामा बात खेलै कयल जेतै ए, क्या बात करेंगे अरे एखन सामा खेलै छियै क्या हम बात सब करेंगे आ तो रोहै ला तऽ ने शादी केलियै हमरा अपना सारू बेटा से हाँ अरे देखियौ एहन कोनो बात नहीं छै जब अइले है हाँ। नैहर आयल है तऽ सामा खेल के तऽ कोन बड़का भारी बात है अरे सामा क्यों खेलेगा अगर ये गोरका मर्दाबा नहीं रहता तो हम सामा खेलने देते लेकिन जब तक ये गोरका मर्दाबा रहेगा तब तक हम नहीं खेलने अहाँ देंगे पहिले आओ तऽ पाहुन क्या हम पाहुन आओ हाँ हाँ बाप रे बाबू जा सनी गेलै पगला गेलै की भऽ गेलै नहि भऽ गेलै हैं तोरी बहिनी अपन बहु मोटायल है तब मटकी नहीं पसंद है आ हमरा बहु के एकदम धफी दफियाबै के दफनियाबै के कोशिश करैत रहै जे है बात है अहाँ कुदकै छी बहुत ज्यादा हट केना ने कुदा किया केना ने कुदा किया अपना सुख ने दिया किया है हैं? जब नहीं सुख मिलेगा तो हम क्यों अरे अरे तऽ कहाँ कहै छी कि हमर सै के सुख अहाँ बियाह केने छी कहै छियै अरे तब क्यों यहाँ पे रखे हैं यार अरे एकरा पकड़ू एकरा पकड़ू जब यहाँ पे रखने का मन था तो बियाह है नहीं अपना नॉलेज के करते हम के साथ देखियौ पाहुन सब गोटे सुबह सुबह सामा खेले सामा खेले जे तकर बाद कोनो बात होतै हट! कथी सामा खेलऽ देतै ओ अपना गाँव में नहि खेल सकै छै कते अथी छै चल नहीं भाई तू तू जे यथा गरसिया काट के बैठल छी से किया तोरा तऽ कहने छली ना छठि पबनी कऽ कऽ आ तू आराम से चलि अइहे बिहाने भेने हाँ, आ तू जे एते एते दिन रहि गेली से किया आइए लोग ससुरा से नहीं आवे छी सामा खेलेला हम नहीं रह चली तब चल जा भौजी कल के नहीं जाला सामा खेल के जाएला पहिले ई बता जा ई गोरका मर्दाबा कहिया से हो गई जी जाल छले हियां पर छठ करेला अरे तेरी बहिनी हम तऽ सुआज के ये सुआज के यौ हाय तोरा के गोरका मर्दाबा पसंद छौ हम तऽ नहि छियौ पसंद ताहि दुआरे तू गोरका मर्दाबा के सठिया के रहै लए चाहै छै नहीं आराम नहीं से। वो बात नहीं है का तोरे बहिनी ओ बात मारबा हम जुत्ता खोल के अखन के हम तोरे पाती पाती दाबि देबो आखिर की बात छै पाहुन अते तमसायल किया छै मौसा जी यहाँ कहत किया ने तमसायल होतै कते आशिक रहै छै परिवार रहतै रहै छै तऽ मोन लागै छै आ नहि छै तऽ बोयल फिरै छै दूरे दूरे तऽ कते मोन लागै छै अरे ओ बात मान लियै कि पाहुन के अकेले में नीक नहीं लागैत होते घर पर ताहि दुआरे खिसियलखिन लेकिन आबि कऽ नैहर में अते मारि पीट हल्ला दंगा करते तो ठीक वाला बात छै जकरा टेंशन रहतै हर चीज करऽ पड़ै छै तऽ की करतै से कहू अहीं आँय अरे जेहने कोइ अपने सुखे करै छै शादी विवाह कतौ नहि अरे- भेज दै छै सब तऽ अपन ऐश में छै बुझा सनकि गेल हन की हमरा बुझा पागल तागल भऽ गेलै तैं एना करै है आइ एकरा बियाह भेलै हन, एते दिन हमर बियाह के भेलै जाय तक कहियो कुछो कोई कहबे नहि केलक। आइ देखो तऽ एना के हमरा बेइज्जती करै है। सही बात अहाँ कहै छियै, एकरा के बोले के पहुनमा के तमीज नहीं। ई शुक्र करियो सारू भाई एते दूर हम बर्दाश्त करे छै तऽ टांग पर टांग धऽ के चीर देते, अरे, जेना ई पपीता सब के बात चीरे नहि हेतै ना। बजियौ। चीर फाड़ के हम दाई रख के दितियै घरवाला एकर। है। छोटकी दाई के घर वाला के मतलब की? कुछो से कुछो बात दे, छोटी मुंह बड़ी बात। अरे नहीं तुम सामने एगो तो सनकल है, अहूं सनक गेली। एक नंबर के साथ। अरे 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 कनिए भरा की बात छै, की बात छै? अरे अरे सब नहीं सब बात नहीं कयल जाइ छै। पाहुन एके गो आहे छी सरोज जी। अरे की बात जे हमर दुख के बात अहाँ समझ सकै छी। अरे कोन दुख के बात? एगो आहे छी जे सच के सच बाजि सकै छी। देखो पाहुन एनी ओनी को, अरे एनी ओनी नहीं, देख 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 एनी ओनी ना। अरे हम ओहन नहीं छी छु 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 हम बड़का साहु जकाँ नहीं छी, ओ। बुझलहुँ कि नहीं? से बात छै। अच्छा तऽ बाजू बाजू। हम अहाँ से इएह पूछै छी की ई जे छठे दिन से ई गोरका साहु हमर एतऽ रहै छै सतपीठमा। हाँ। कोनो एम्हर आम्हर तऽ हमरा बहू के साथे तऽ नहि ने होइ छै। एम्हर ओम्हर हाँ, गु- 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 हे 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 अहाँके सब पतिया हमर सब पतिया हे माथा पर हाथ दऽ के क्रिया खाओ। आ हकीकत कोनो बात बताबे, कोनो एहन बात नहि ने चलि रहल छै। कोनो एहन बात? हाँ। अच्छा, देखलियै देखलियै आब हमरा नहि रहल जातियै नहीं। अरे बाप रो नहि मारि देबै आब नहि रहियै। की कहै छी आब कहू ने। यौ पाहुन हम कहली अहाँ एहन कोनो बात नहीं सोचू। एहन कोनो बात नहीं? कियाकि एहन कोनो बात नहीं छै। ओ हाँ एहन कोनो बात नहीं छै। नहीं झूठो के छाती पीटे लगे छै चार हाथ। कहलहुँ की हमर बहू राति के बिछौना अकेले करै छै कि केकरो और साथ करै छै बिछौना? देखियो पाहुन साथे तऽ पाहुन साथे तऽ हाँ रहै ने ओकरा साथे। हाँ पाहुन साथे तऽ रहै है। रहै छै ना। बुझियौ बुझियौ सुआइत नहीं हम ओहि धोछिया के एको राति याद आबै छियै। अरे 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 के तऽ नहीं हमर याद ओकरा आबैत हेतै। अरे। के तऽ से के सुख मिलै है एतऽ तो ओकरा हमरा लग जाके की पाहुन खाइ? अहाँके दिमाग नहीं है। आय। पाहुन जरा तऽ रहै है। हाँ। लेकिन ओकरा साथे छोटकी दाई नहीं तऽ- बड़की दाई ओकर कनिया रहै ओकरा साथे। ओकर अपन बहू रहै है ना? हाँ। हमर बहू कहाँ रहै है सुतल? अहाँके बहू हमरा जरे। ओ अहाँके जरे। हाँ। कहलहुँ भोरहरिया के मतलब राति बिराति जे उठैये तऽ कतऽ जाइए ई पहिले बताउ। देखियौ पाहुन हाँ। राति के अगर 11-12 बजे उठे हाथ तऽ हम नहीं जानै छी। उठैया तऽ अहाँ नहीं जानै छी? ना। बुझि गेलियै बुझि गेलियै आब आब बुझि गेलहुँ। ओ रातिए के अक्सर कोनो कांड करै छथिन हम बुझै छियै। नहीं अरे उठ के जब सुति रहै तब नहीं हम जानै छी। साला के अरे हमर कंफ्यूजन कहऽ हम के भऽ मतलब- जायब, कंफ्यूजन भऽ जायब। कोनो बात नहीं, अहाँ सूर्या के किया नहीं कहै छी? अरे हम सब सूर्या के कहै छी, अहाँ के नहीं समझ में आबै, अहाँ तऽ हमरा माथा खा जायब पाहुन। कथी भोर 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 भोर? भोरहरिया के, भोरहरिया के। देखो भोरहरिया के बात हम नहीं छुपाएब। भोरहरिया में दाई क्या बजे, हमरा क्या बजे? सुतले छोड़ दे। क्या बजे? आ 4 बजे उठ के निकल जाई। अरे तोरी बहिनी 4 बजे अक्सर कांड तऽ 4 बजे होइ छै। अहाँ तऽ गीत सुननिये हेबै, चुम्मा लेलको फलमवा छौड़ा आ 4 बजे भोरहरिया में सुनिए कि अरे वो 3 बजे छै, हमहूँ सुनै छियै। ओ 3 बजे छै। हाँ, आ आ 4 बजे कहाँ जाइ तऽ? 4 बजे अहाँ के कनिया जाइयो फूल तोड़े। फूल तोड़े? हाँ पूजा करे ला फूल तोड़े। अरे बहिनी सब उल्टा पुल्टा बात भऽ गेलै, सब उल्टा। कौन है? ओने की भऽ गेलै? दाई क्या करलै? ओने की भऽ गेलै? अरे दाई क्या करलै? अरे अरे की बात दाई? की बात भेल? कैला करै छी आइ? हम मर जेबै जहर मारू खा कर तऽ फांसी लगा के जा जा अरे जा। ई बात किया बोलै छी भाई? साली जी। ई की बाजै छी कनिया? मरबै, हाँ? अच्छा पर के तऽ सब करैया। अहाँ हटि के रहू, अहाँ हटि के जा, रहू, जा, हटि के रहल सब। सनकि गेलै, हमर सनकि गेलै। पति सनकि तऽ अहाँ के छी। हाँ, बात करब हमरा ना, हमरा बहू के छुए वाला यहाँ के लियो। हाँ? हमरा हमरा बहू से अहाँके बहुत सुंदर है, हाँ? भाई अहाँके बियाह भेल हन आ जब छोटे रहे तभिए से हमरा साथे हमरा गोदी में खेलै छलै। आ बड़का बहू वाला कहलाई छी, हाँ? छोटकी कछिया पहन के गंजी पहन के घूमै छलै एकर बच्चा में। अरे बहिनी। भौजी, हम नहीं जीबै आब रे। नहीं जीबे, नहीं जीबे तू। आय, कहीं ना गोरका से हमरा दूर कर रहल है, क्या नहीं जीबे? चुपचाप से रहू ना अहाँ। हाय, की बात छै? अहाँ तऽ अपना से तऽ सम्हारबे नहि करै। अहाँ से तऽ देखै छी भरि दिन हम अहाँ जरे रहै छी ना। हाँ। आ तब केना हमरा पोसबै? ये कते ओहन कुछ नहीं छै। कुछ नहि छै। कुछ नहीं छै। गे, तू हकीकत बात बाजै छै, एहन कोनो बात नहि छौ तोरा। एहन कोनो बात नहीं छै। बाप रे बा, एक नंबर के घटिया इंसान है कन सारू, एक नंबर के घटिया इंसान केहन शक्की है कन से ने जान, मन त करे के खून पी जैती, एकर खून पी जैती। बाप रे बाप। क्रिया खा के कह के एहन कोनो बात नहि छै। ए, हम अहाँ क्रिया करै छी, हम जीजा से ऐसन कोनो बात नहि करै छी जे हमरा झूठो में हम सब सब करे करै लगलियै तोरा पर ने गे। एकरो अपने खलक रखने छी। यौ, ई की करै छी आँय? मौसा, तू एते चुप बच्चा न सब हो। करै छियै यौ। कथी लए घबराइ हमरो बच्चा आप व्यक्ति करै हाय, छियै यौ। मौसा, तू चुप कर। इएह सब होइ छै यौ। अरे श्याबो में केकरा नहि कनी मोनी बात होई। कथी होइ छै? लेकिन जे बात है, गार्जियन छै। एगो बात कहू अहाँके, कोनो काम धंधा नहीं है अपना गाँव में जे रहितो अपना गाँव में। अयो अहाँ- काम धंधा हेतै के मतलब की ससुराल छोड़ के काम धंधा जे करे ले? भाई हाँ? चुप, बात करे छी बैठला जका खाली सासुर गरने रहै छी, छाड़ी मग का मुंह निहारत रहै छी हर हमेशा। कोन छोरी मौगी के मुंह निहार छै? अपना बहू साथे रहै छियै, बुझलियै ना? दोसर मर्दा बनै छियै। देखू, आइ सामा भसान के दिन छै, एनी ओनी नहि करू। हमरा आरके सामा भसबे के सामा खेल कऽ अहाँके दा अहाँके कनिया ना एहन कोनो काम नहि करे जेहन अहाँ सोचै छियै। बुझिया सिर्फ और सिर्फ अहाँके कनिया अहीं के बारे में सोचते रहे, चौबीसों घंटा ये बातचीत करैत भौजी रहैया। भाग के तो सुंदर नहीं है, मुंह कान लगे है चुहार नहीं, आ हमरा बहिन पर शक करे है। देखियो, जे भी भला बुरा कह देलहुँ अहाँ सबके, ओहि के लेल हम क्षमा आय मांगै कथी छी। क्षमा मांगै छै? पहिले मारि के तकर बाद माफी। आय चल, सामा माने खेले के चल। जा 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 यो बड़का पाहुन। यौ, ए सामा माने खेलबे, बात समझे के कोशिश करू। खिसिया नहीं। बहुत बेइज्जती केलक हन। यो हैं? बड़का पाहुन, कथी? खिसिया नहीं, खिसिया नहीं। खिसियाबे करे ने। नहीं, नहीं, दिमाग हाय हट के रहू। माफी मांगू ना। सारू ने करू, हाय हट, दिमाग ने खराब करू। बड़का पाहुन। सारू हे बेइज्जती बेइज्जती के राजा खरी से देना हम बड़ खराब। ए नानी, अरे बड़ बड़ हम खराब। बड़ भाई के दाखिल होइ छै ताहि दुआरे माफ ते कर। तोरा हम इज्जत उतार ली। दे- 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 तकरी चले तकरी से। देखियो, बहु वाला बात छलै। आय केकरा पर आइ काल्हि ककरो पर विश्वास छै? विश्वास केना नहि छै यौ? विश्वासे पर दुनिया टिकल छै, आ पति पत्नी जे होय विश्वासे के हाँ। जोर होइ छै। तऽ कथी, पति पत्नी के रिश्ता में विश्वास जरूरी छै। अगर विश्वास नहीं रहत तऽ रिश्ता लंबा नहीं चलत। ओ से बात छै। से बात छै। अगर अहाँ आइ शक करके आइ छोड़ि देबै दाइ के, गुस्सा पीत में चलि जेबै, की पता 2 साल 4 साल नहीं एबै लैला, फेर रहि जेबै अकेले अकेले। से तऽ सही बात कहलहुँ, लेकिन एहन गलती आब नहि हेतै। पक्का? कान पकड़ै छी, कान पकड़ै छी। पक्का? पक्का। एके शर्त पर माफ करब। की? साथ मिलकर सामा खेले पड़त। हे, ए सामा। हाँ। हे, हमर मौसो रहते। हाँ। मौसो रहते तब सामा ठीक बात खेले छै। में। की हाँ। बात? अरे सबसे बढ़िया मौसा के चुगला बनाउ ना। मौसा के। हम नहीं रहब यौ। है, हम म- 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 कथी मौसा हम नहीं कथी करब यौ? ना ना ना, मौसा के पकड़ के चुगला बनाउ। एकरा चुगला बनाउ, चुगला बनाउ। हमरे सब बेइज्जती करैया। अरे बेइज्जती कहाँ करे? काजर की गेलै? काजर निकालू ओहिमे से। नहीं, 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 हमरा मौसा के बीपी का परसेंट है। नहीं नहीं, देखो देखियौ। बा, जान बचा ले रे, जान बचा ले। अरे चुप हो। चुगला ए बनाउ। देख देख चल। अरे चुगला करे। बितारी ये, जा जा जा, रुको रुको ना। तो तो हो घर बने। चुगला लगन बिता का ये लो ससुरारी में, पाकल पाकल दाढ़ी में। पूरा नहीं केस उघाड़ियो। चुगला पूरा केस लगन नहीं बिता उघाड़ियो। का ये लो ससुरारी में, पाकल पाकल दाढ़ी में। चुगला गेलन कोहबर घर, सरहद ठेल देलक ओम्हार। चुगला गेलन कोहबर घर, सरहद ठेल देलक ओम्हार। चुगला दाँत खिसोरने, चुगला दाँत खिसोरने पड़ल छै ओरियानी में, पाकल पाकल दाढ़ी में। हम सब चीज चुगला करै छियै, दाँत खिसोरने पड़ल ओरियानी में, पाकल पाकल दाढ़ी में। चुगला लगन बिता का एलन ससुरारी में, पाकल पाकल दाढ़ी देखा, में। भकना बिलारा हाँ बना देलहुँ ना लगन हमरा। बिता का एलन ससुरारी में, पाकल पाकल दाढ़ी में ना। है, फालतू में यहाँ मुंह कान के हमरा चेंज कर अब कहू मन केहन करैया? अब केहन सब चीज हमरा आबै के बेइज्जती करा देलू आ चुटरा हमरा से बना देलक हन। आब केना रास्ता फेरा चलबै? कनी मांग भर दियौ ना बुढ़बा के। केना भाग! अहाँ के बेइज्जती कऽ देलक, हमरो कऽ देलक हन। की कहै छ मौसा, तेहन सरोजनी सब जब्बर है एकदम। से तऽ खा सहिए के मे लागैया सब अपन। कसिया के खा पकड़ पी ले के धीरे दबै डोले के कुल के तरह जेतै सब अरे किछु। किया नहीं रहबै? जय सरोजनी जी, चुगला त बना देले, लेकिन चुगला के मोछो झड़कायल जाय ना। लिया ना दिया लके मोछ झड़काओ ना दुनू के। चुगला के मोछ पहले से पाकि गेल है। मौसा, शांत रह, शांत रह, ओते नहि कुदकल कर तू, नहि तऽ देखै छहक और झड़का देता मुंह कान, बुझलह? ताहि दुआरे सहिए मे हम आब अथी हो रहियै। अते रहिया। हम कनि एतऽ बैसै छी। शांत भऽ गेलन मन? हाँ, कनि कहलियै आब खेल एली। अच्छा। ताहि दुआरे। दाइ, तऽ अहाँ की मुँह तकै छी? बैठ जाउ। ये अरे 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 अरे, नहीं, हमरा लग में पियाजी के पास आके बैठ जाओ। तऽ जाउ अपना घरे वाला तर बैसू। किया नाराज छी शक्कर अहाँ? एक नंबर के सकी अहाँके घर। नहीं नाराज हो। ए देखियो देखियो, झूठो में हम अहाँ पर शक कऽ लेलहुँ। अरे हमरा ओहन काज नहीं करे के चाही शक वाला। आब चलू चलू, आब ओ सबके भरम आब हटाबू। सब कोनो न करबा? नहीं। ठीक छै। अरे केहनो छी तऽ हमरा लिए एकदम हीरे छी। वृंदावन में आग लगलै कोई नहीं बुझाबै हे, वृंदावन में आग लगलै कोई नहीं बुझाबै हे, हमारो से राजू भैया सिंगरौली से आबै हे, हमारो से राजू भैया सिंगरौली से आबै हे, साबु सवरना लोटा दूध से मिझाबै हे, साबु सवरना लोटा दूध से मिझाबै हे, वृंदावन में आग लगलै कोई नहीं बुझाबै हे, हमारो जे सनी भैया सिहुली से आबै हे, हाथो सोवरना लोटा दूध से मुझाबै हे, वृंदावन में आग लगलै कोई नहीं बुझाबै हे, हमारो जे सूरज भैया सिहुली से आबै हे, हमारो जवरना लोटा दूध से बुझाबै हे, वृंदावन में आग लगलै कोई नहीं बुझाबै हे। खुश खुशियार हमर भैया होशियार, खुश खुशियार हमर भैया होशियार, खुश खुशियार हमर भैया होशियार, खुश खुशियार हमर भैया होशियार। चार में आगि लगतै, चार में आगि लगतै। खुश खुश भगले, बुताओ बुताओ बुताओ। ला ला ला, बुता दै छै। अरे अरे अरे, अरे भागले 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 भागले। या भौजी, या भौजी, जा जा जा। भगले भगले। ला, लिया। या भौजी। चुगला के मोछ झरकाओ। चुगला देखियो नुकायल है एत्ता। चुगला देखियो नुकियाल है ओकरा सर के कहाँ अब छोड़बै? निकालू चुगलो के। एकरा चोरबा के तऽ पहिले झरकेबै। लाउ लाउ, चुगला चोरबा के लाउ। चुगला करे चुगली, बिलैया करे म्याऊ म्याऊ। चुगला करे चुगली, चुगला करे चुगली, बिलैया करे म्याऊ। आई चुगला के छोड़ू सर, आई चुगला के झरकाओ। हे हे हे, हमरा मौसा के नहीं नहीं, आई चुगला के झरकाओ। हे हे, मौसा मौसा हो। हे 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 हे, जा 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 जा, ये ये यहाँ पर चुगला करो। ये दारू, मम्मी जीजाजी देखियो, के मुँह झरे। बदल के पूरा मुंह में केरखा लगा देलकै। पूरा मुंह खराब कऽ अहाँ देलकै। चुगला छी, कोन चूल्ही में मुँह अहाँ ढुका देलियै यौ? ई कहै छी अहाँके जे कनिया है ने हमर साली, एक नंबर के। यो अहाँके तऽ फीका लगे, रुक रुक, फीका लगे। हे हे हे, जा। आ ठीक केलहुँ, ठेकी दारू दऽ। या भौजी, एने हम एगो बात कहै छी। हे। की बड़का जीजाजी के तऽ हम लगा देलियै, लेकिन चिकना के लगा दू। ओ से वाला बच्चा। आ लिया, झरकाउ एकरा। आय केकरा? एकरा झरकाबै जाइ जाउ। केकरा झरकाओ? हैया आइ चुगला के। सर के झरका देबै, झरका देबै। हे, हे, जा, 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 जा। झरका देलियै सर के। सारू। हाँ सारू। मुँह हमर केहन लागै छै यौ? एकदम बंदर के तरह। बानर के बोंग लाल रहै छै, हमर कारी है से। अहाँके मुँह चुगला के तरह। लिअ। चुगला के झरकाओ, चुगला के झरकाओ। हाँ हाँ हाँ। लिअ, झरकाओ चुगला के। बढ़िया से झरकैये दाइ। चुगला लगन बिता के एलै ससुरारी में, पाकल पाकल दाढ़ी में ना, चुगला लगन बिता के एलै ससुरारी में, पाकल पाकल दाढ़ी में ना, चुगला गेलै कोहबर घर, सरहद ठेल देलकै ओम्हर, चुगला गेलै हे, हे, हे। कोहबर घर, सरहद ठेल देलकै ओम्हर, चुगला दाँत खिसर के पड़ल, चुगला दाँत खिसर के पड़ल छै गलियारी में, पाकल पाकल दाढ़ी में ना, चुगला दाँत खिसर के पड़ल छै ओरियानी में, पाकल पाकल दाढ़ी में ना। जहाँ हमर बाबा बैठे भैया बैठे कोच में कचहरी में जहाँ चुगला चुगलपन करे ला चुगला के लोल झरका झरका, मुंह झरका। अले भौजी चुगला करू के ना मोछ झरकाओ हाँ। सब कुछ झरकाओ आ, आ, ताकि चुगलपन नहीं कर नहीं कर। लोल देख देली चुगला के आप चुगलपन नहीं करबे तू किया कि लोल देख देलियो धान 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 ता भैया कोठी धान छै भैया मुख पान छै ताले भैया जीतै ताले सामा खेलाबै मटर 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 ता भैया कोठी मटर छै चुगला कोठी छार छै ताले भैया जीतै ताले सामा खेलाबै। बुझियौ इएह सब में लागल रहबै कि भसाउनो करबै एकदम सही बात गई मैं गई दाई ले अरे उ बात छोड़ू ना दूधू के पाहुन छै तऽ गार नहि देबै भौजी। अरे बने छै बने छै कर देना। हाँ, हाँ। चुली पाछू चुली पाछू डगराल मार डगराल मार जीजा ने छोड़े बहिन के डार बहिन के डार चुली पाछू डगराल मार डगराल मार जीजा ने छोड़े बहिन के डार बहिन के डार यो जीजा जी मत करू सोच मत करू सोच बिलाई मार मार देबै झोर देबै झोर मांग ले पैसा दाग देब ठोर दाग देब ठोर। जे करबा के ये से बड़का सारू के करू ऐ हम। पर के बुढ़िया खुद दिखो खुद दिखो ऐ मर्दाबा मुंह में छेड़ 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 ए मर्दाबा मत कर सहज मत कर और भाई, बिलाई मन मार देबो झोर देबो झोर फिर मंगबे त दगबौ ठोर दगबौ ठोर। आइ छोड़ दाइ जब हमरा फोटा अच्छा ले ठीक है भौजी आप बहुत गीत हो गेल आप चलो अपना सब सामा अपना सब चलू समा भसबे सही बात कहै छी। चले चलो उठाओ उठाओ चूल्हा के पकड़ू। हाँ गे दीदी तू ई ले ला हे हाँ सामा के हलिया माथा पर आ सामा जीजा जी लेके जैता हाय, अयो हम क्या लेबै? लिया यहाँ पकड़ लिया। विदाई के गीत दियौ एगो विदाई के गीत दियौ। दियौ। हाँ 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 उठाओ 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 उठाओ। आ मौसा जी लेके जैथिन। हाँ। अरे तो नहीं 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 हम अपने ले। अच्छा भौजी के विदाई के गीत उठाइयौ ना ये। हाँ मिली लियौ झूली लियौ सखी है सहेलिया राम सखी है सहेलिया अभे सामा जाइ छै ससुरा मिली लियौ मिली लियौ सखी है सहेलिया राम सखी है सहेलिया अभे सामा जाइ छै ससुरा कौने रंग डोलिया कौने रंग कहरिया कौने रंग कहरिया कौने रंग कति सोकहार आहे कौने रंग डोलिया कौने रंग कहरिया कौने रंग कहरिया लागी गेलै बती सोकहार लाले रंग डोलिया साबुजे रंग कहरिया साबुजे रंग कहरिया लागी गेलै बती सोकहार सामा बहिना जाइ छै ससुरा। देख लेलिए दर्शक बंधु अपने सब देख लेलिए सामा खेले के देख लिए अहाँ सब वीडियो तकर बाद देखबे के लिए झगड़ो लड़ाई भेलै एहिमे मौसा के चुगलो बना देलकै आइ ऊपर से दामन के जे दाग लागल छलै सारू के उहो क्लियर भऽ गेलै चुगलो के सेहो देखै छियै लोल तोल झरका देलकै।